शिक्षा विभागक अपर मुख्य सचिव के के पाठकक निर्देश पर 3 दिन धरि लगातार विद्यालय सँ अनुपस्थित छात्रक नामांकन रद्द करबाक किवायत चलि रहल छल। एहि मे बहुत रास छात्र एहनो छलाह जे अपन माता-पिताक संगे दोसर प्रदेश मे रहैत छलाह। संगे बहुत रास अभिभावक अपन बच्चाक नाम एक संगे 2 विद्यालय मे लिखेने छलाह। आब एहि क्रम मे एकटा नव कड़ी ई जुड़ि रहल अछि जे अभिभावक तऽ अभिभावक मुदा विद्यालयक प्रधान अध्यापक सेहो अपन बच्चाक नाम निजी आ अपन कार्यरत स्कूल मे सेहो लिखेने छलाह। सीवीडी मे इएह खबरि सविस्तार कहब, मुदा ताहि सँ पहिले नमस्कार। अब लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी राशि। जखन ई मामला तूल पर छल तऽ प्रधान अध्यापक स्थानांतरण प्रमाण पत्र दऽ कऽ अपन पुत्रक नामांकन अन्य विद्यालय मे कऽ देलनि। मामला पकड़ि मे आयल तऽ क्षेत्रीय शिक्षा उपनिदेशक शुभ्रो सन्याल एकटा गंभीरता सँ लेलनि। ओ एहि मामलाक जांचक आदेश मुंगेरक जिला कार्यक्रम पदाधिकारी के देलनि। जनतब दी जे निजी विद्यालयक अतिरिक्त जाहि सरकारी स्कूल मे प्रधान अध्यापकक पुत्रक नामांकन छल, ओहि विद्यालयक शिक्षिका क्षेत्रीय शिक्षा उपनिदेशक के लिखित आवेदन पठा कऽ शिकायत केने छली। आवेदन मे इहो बताओल गेल जे प्रधान अध्यापकक पुत्रक नामांकन निजी विद्यालयक अतिरिक्त जे विद्यालय मे प्रधान अध्यापक पदस्थापित छथि ओतौ सेहो अछि। छात्र छठम आ सातम कक्षा मे एको दिन विद्यालय नहि आयल, मुदा ओकर उपस्थिति लगातार बनैत रहल। प्रधान अध्यापक मोहम्मद वकील अनवर ओहि गपक पुष्टि स्वयं केलनि जे ओ अपन बेटाक नाम मध्य विद्यालय सितुहारक अतिरिक्त एहन निजी विद्यालय मे लिखेने छथि जेकरा शिक्षा विभाग सँ स्वीकृति प्राप्त नहि अछि, जाहि सँ मामला विभागक नजरि मे नहि आबि जाय। हवेली खड़गपुर नगरक मध्य विद्यालय सितुहारक प्रधान अध्यापक वकील अनवर अपन पुत्र मोहम्मद जैदक नाम अपन विद्यालयक अतिरिक्त निजी विद्यालय मे केने छलाह। जैद कखनो विद्यालय नहि आबैत छल। जखन एकटा शिक्षिका एहि मुद्दा पर प्रधान अध्यापक सँ प्रश्न केलनि तऽ प्रधान अध्यापक अपन विद्यालय सँ पुत्र के स्थानांतरण प्रमाण पत्र दऽ कऽ बुनियादी विद्यालय हवेली खड़गपुर मे नामांकन करा देलनि। एहि मामला मे सहायक शिक्षिकाक लिखित आवेदन पत्र पर क्षेत्रीय शिक्षा उपनिदेशकक मामला जांचक आदेश डीओपी के देने छै। जनतब ई हो जे परिणाम स्वरूप मोहम्मद वकील अनवर स्वयं अपन बेटा के सरकारक दिस सँ संचालित योजनाक लाभ बिना विद्यालय मे पढ़ाई केने दैत रहलाह। क्षेत्रीय शिक्षा उपनिदेशकक एहि मामला के जांचक आदेशक जारी करबाक बाद प्रधान अध्यापक मोहम्मद वकील अनवर सँ पुत्रक नाम पर विभाग सँ प्राप्त कयल गेल लाभक आधारित योजनाक राशिक रिकवरी आ अवांछित आचरणक कारण विभागीय कार्रवाई संचालित कयल जेबाक संभावना प्रबल भऽ गेल अछि। केहन लागल रिपोर्ट से नीचा कमेंट बॉक्स में लिख अवश्य पठाबी आ अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। तारा पाछा सहयोग करैत विशाल, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।